नमस्कार, जय सियाराम। एकटा आइ कहानी सुनबै छी। बहुत सुन्दर खिस्सा छै जे मनुष्यके केहन भाव होयबाक चाही। तऽ एकटा सेठ जी छलाह, बहुत धार्मिक लोक छलाह, पूजा पाठ बहुत करै छलाह, तीर्थ व्रत करै छलाह बहुत। हुनका ओहिठमन एकटा दासी काज करैत रहथिन, बहुत पुरान रहथिन, शुरूसँ रहथिन। ओ बहुत कनि बूढ़ भऽ गेल छलखिन हेँ आ सारा राजपाट काज सभ सभटा हुनके हाथमे रहनि, ओ जे दासी रहथिन तिनका नाममे। ओकर नाम रहै मालती। मालती बहुत नीक रहै, बहुत धार्मिक, पूजा पाठसँ लऽ कऽ सभकिछु ओ बहुत बढ़िआँसँ करै छलखिन हेँ। घर सेठजी तऽ सेठानि सभ तरि जाइ छलाह तीर्थ व्रत, आब मालतीके तऽ समय नहि भेटै छलनि हेँ, ओ तऽ घर हुनकेपर छोड़ि कऽ जाइ छलखिन हेँ। तऽ बहुत साल भऽ गेलै, मालती बूढ़ भऽ गेलखिन। तऽ एक दिन सेठ जी गङ्गा जाय लगलखिन हरिद्वार। तऽ मालतीके तऽ टाइम नहि छलनि हेँ, सेठ जी जेथिन तऽ घर तऽ उएह सम्हारथिन। तऽ मालती कहलखिन कि जे अथी सेठानी जी, हमर एकटा काज अहाँ कऽ दिअ। तऽ कहलक कहलखिन जे कहू कोन काज अइ से। आ तऽ हम किछु दै छी से अहाँ गङ्गा माइके चढ़ा देबनि, हमरा नामसँ कहि देबनि जे हम देलियनि हँ। तऽ सेठानि कहलखिन ठीक छै, ई कोन भारी बात छै, से दऽ दिअ, जे दै देब से हम चढ़ा देबनि। तऽ ओ सौँस सुपारी 5 टा से देलखिन आ कहलखिन कि जे ई हमरा तरफसँ गङ्गा माइके चढ़ा देबनि हमर नामसँ, जे मालती देलनि हँ। तऽ सेठ सेठानी गेली, गङ्गा स्नान कयली, नहेली सोनेली, पूजा पाठ कयली, जे दान दक्षिणा भेलनि से कयलनि आ घाटसँ जँ बहराए लगली तऽ हुनका याद पड़लनि जे मालतीके तऽ सुपारी हमरा बैगेमे रहि गेलै, जे मालतीके सुपारी तऽ हम गङ्गा माइके नहि चढ़ेलियनि। तऽ फेर अपना झोरी झण्टीमे सँ सुपारी निकाललनि आ सुपारी लऽ कऽ कनि गङ्गाजीमे पैसलनि थोड़े दूर आ कहलखिन, दुनू हाथसँ सुपारी देबय लगलखिन जे हे गङ्गा माइ, से हमरा ओहिठाम जे काज करै छी मालती, से अहाँ लए 5 टा ई सुपारी देलनि हँ, कहलनि हेँ जे कहि देबय लए जे मालती हम तरफसँ छै, से दऽ देबनि गङ्गा माइके। तऽ गङ्गा माइके एना कऽ जँ देबय लगलखिन सेठानी कि गङ्गा माइ दुनू हाथ बढ़ा देलखिन, पानिमे सँ 2 टा हाथ सुन्दर कङ्गन पहिर कऽ सुन्दर देखलकनि तऽ दऽ देलखिन। आ ओ तऽ अचम्भा रहि गेलखिन सेठ सेठानी, मुँहसँ तऽ हुनका आवाजे नहि निकलनि। दर्शन कऽ कऽ गङ्गाजीके तऽ देलखिन सुपारी, ओ हाथमे लोकि लेलखिन सुपारी। तऽ कहलखिन कि जे हे गङ्गा माइ, हम तऽ एतेक सालसँ अबै छी आ कहियो हमरा अहाँ दर्शन नहि देलहुँ, आ मालती तऽ अयबो नहि करै छै, आ ओ सुपारी देलकैए आ से लेबय लेल अहाँ प्रकट भऽ गेलियै। तऽ गङ्गा माइ कहलखिन जे भाव सभसँ बड़का होइ छै, ओकरा भाव छै एतेक मोनमे, ओ आबय नहि सकै छै, घर दुआरि अहाँके सम्हारैए, तैँ हम ओकरा हाथसँ लऽ लेलियै। सेठानी बहुत प्रसन्न भेलखिन, कहलखिन हे गङ्गा माइ, ओकरा चलते आइ हमरो दर्शन भऽ गेल। तऽ नीक लोक घरमे रहैए, नीक लोकके सङ्गमे रहैए, लोक नौकरो चाकरोके बढ़िआँसँ रहै छै तऽ ओकरो द्वारा लोकके मुक्ति भेट जाइ छै। तऽ गङ्गा माइके कहलखिन जे हे गङ्गा माइ, सुपारी तऽ अहाँ लऽ लेलहुँ, ई बात जे हम कहबै तऽ मालती विश्वास करतै कि नहि करतै, एना एना बात, तऽ हमरा किछु निशानी दिअ जे हम मालतीके देबै। तऽ गङ्गा महारानी अपन एकटा कङ्गन निकालि कऽ सोनाके आ सेठानी जीके दऽ देलखिन, कहलखिन जे ई हमरा तरफसँ हुनकर भेँट छनि, आशीर्वाद छनि, कहि देबनि, ओ बुझि जेथिन, बहुत समझदार छथिन। तऽ अयली सेठानी, मालतीके देलखिन, मालती कनैत कनैत तखने ओकरा प्राणके अन्त भऽ गेलै आ ओ गङ्गा माइमे समा गेली हुनकर आत्मा। तऽ एहन एहन मने श्रद्धा होइ छै, तीर्थ गेलेसँ नहि होइ छै, तीर्थके ध्यान कयलासँ, ककरो कराबयसँ, ककरो भेजयसँ पैघ लोकके, ओकरा आत्मा तृप्त होइ छै। तऽ जे भेजै छै, जे सेवा करै छै, जे अर्थ दै छै, ओकरो बहुत पुण्य होइ छै, ओकरासँ बेसी होइ छै पुण्य ओकरा। तऽ अहाँसभके कहानी सुनै जाउ, आर हमरा तऽ बड़ नीक लागल तैँ कहलहुँ। केहन लागल से जरूर कमेन्टमे बतबै जायब। जय सियाराम, हर हर गङ्गे, हर हर महादेव।